समैया रे, केहन तोहर संजोग रे, रे समैया रे, केहन तोहर संजोग। कखनो हँसाबै छा तू, कखनो रुलाबै छै, हाय रे किस्मत रोग लगाबै छै। रे समैया रे, केहन तोहर संजोग रे, रे समैया रे, केहन तोहर संजोग। भरि बाजार हम जे तपस्या कऽ कऽ एलहुँ हँ, एको गो सवारी नहि भेल। आइ हमर रोटी भात केना चलत से नहि जानि। कते समय लगा देलियै। कखन से हम अहाँके आशा बाटी देखै छलियै जे आबैथिन आबैथिन। की सब लऽ कऽ एलियै? की कहै छी, भरि दिनमे भरि दिन जे बाजारमे रिक्शा लगेने लगेने बैस कऽ चलि एलियै, एको गो सवारिए नहि अभरलै। बुझलहुँ, घुमल घुमल या चलि एलहुँ हन। देखै छियै खाली झोरा ढंढनायल। किछु नहि लेलियै। की कहै छी, अपना भरसे तऽ हम गेल छली, लेकिन नहि भेलै तऽ हम की कऽ सकै छी? केना जे छै से गुजर जेतै? एकोटा घरमे दाना नहि। आब अहीं कहियौ, की खाना बनतै? कथी लए अहाँ कानै खींचै छी? आइ आब की करबै? हे भगवान, सही कहि रहल छी जे सुख के दिन तऽ जे छै से चंद मिनट में बीतै छै और दुख के दिन बहुत कठिन होइ छै। आइ बीतै छै तऽ फिर सोचै छी जे काल्हि कोना बीततै। हे भगवान, केहन अहाँके लीला यऽ, केहन अहाँ परीक्षा लऽ रहल छियै भगवान। देखो, अते निराश नहि हो। जाओ टोल पर, कतौ से ककरो से पैसा मांगि के लऽ आउ। ककरासँ पैसा आनू? गेल रहियै परसू खिन जरलाई काकी अंगना तऽ खूब झुझकारि कऽ बोलि लेलकै आ एते खुद्दी देलकै जे कि चाउर के उ भात बना बना खाइ छलै आ उ 1200 फटकन जे रहै से एते खुद्दी देलकै। तऽ वएह ने अहाँके दालिओ नहि रहै घरमे, ने कोनो सब्जी रहै, तऽ नमक आ हरदी दऽ कऽ अहाँके बरकेलहुँ जे एते अहाँ खेलियै, एते हम खेलियै, वएह खेने छी। केओ विधि टोल में जे पर लिखल छै से टोल पर केओ नहि ठाढ़ कोइ होइ नहि मिट सकै। नहि कानू अहाँ रे। आइ दुख है चाहे नहीं, काल्हि सुखो होते। समय जे हमेशा एक तरह के नहीं रहे छै, बदलैत रहे, बुझली? ताहि दुआरे निराश नहीं हो। इंजीनियर साहब। बोलिए सर। कहलहुँ ई मकान कब तक अहाँके तैयार है? आँय, अहाँके हम कहिया ठीका देलहुँ, अखन तक फिनिशिंग नहीं के लिए पूरा तरह से। देखिए सर, तैयार करने में तो हम जल्दी कर सकते हैं। हाँ। कर देंगे, ठीक है, मगर एगो दिक्कत है नक्शा में, देखिए। की दिक्कत? सर, इधर आइए, हम बताते हैं। कथी दिक्कत भऽ गेलियै? ये देखिए। ये अपना मकान का नक्शा हुआ। हाँ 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 है ना? हम यहाँ से एगो टाई बीम डाल के यहाँ पे, ठीक है ना, एगो आर्च निकालना चाहते हैं, बढ़िया विंडो आर्च। तो क्यों नहीं निकाल दिए? तो दिक्कत न कर रहा है ये जो टाट। ओ, ये टाट दिक्कत कर रहा है, प्लस ये जो क्या है, ये दिक्कत कर रहा है, उधर से दिक्कत कर रहा है। हम कहीं पे भी पिलर डालेंगे तो हमको ये अरंगा डाला, ये झोपड़ी। अच्छा। हम तो हाँ। इंजीनियर साहब तो काहे ने उजार के फेंक दिए? हाँ, है है। इतना लेबर रहता है, सबको उजार के फेंक देते ना। आइए। अरे हम किसी को कैसे ये, उतार के फेंक सकते ओना हैं? तो केना आप ना उजारि कर के फेंक सकते देबै? हैं। ओकरा से बात करबै तऽ ने। कोना ने उजार के फेंकबै? हाँ, बात करू। ओहन ओहन के तो हम चुटकी बजेबै आ सोदे साइड कऽ देबै। ये हाँ। ओकरो आर में सोचे कर दियौ पड़तै। ने। ये ने सुनू तऽ, आ काल्हि भने जेना से घर बनतै, झाल जे निकालतै तऽ अपना आरके गन्ध करतै, किया तऽ गरीबके घर है कि नहि? उहे ना हमरा हर हमेशा ई दिक्कत करत। दिक्कत करबे करत। ई ना करू। कथी? चलू दुनू गोरा। आ ओकरा से अपने से खुद बात करै छियै। मानते तऽ ठीक है, आ नहीं मानते तो उजाड़ पुजाड़ के फेंक देबै। अरे कोई है अंगना में? कोई है? मालिक। कुर्सी दो, कुर्सी दो, कुर्सी ला मालिक दो। अरे ये घर आप ही का है? जी सरकार, अपने के घर भेलै। गोर लगै छी। अरे हटाइए हमारे रंग से, हटाइए हटाइए। जा बैसू ना सरकार, बैसू। अरे ये नहीं, ये बैठे। प्लास्टिक वाला कुर्सी पर हम बैठेंगे? हाँ। है? मालिक। हम सब सोफा वाला कुर्सी पर बैठते हैं, सोफा वाला पे। ई की बाजि रहल छै मालिक? एक बात सुन लीजिए कान खोल के। गरीब ये- के घर में जहे रहते सएह ने बैठे लेल देम। हाँ, तऽ अहाँ सब कोई बैठे लए नहि मांगलक। अहाँ अहीं बैठू, हम सब नहि बहुत बैठू। बहुत धन्यवाद की जे आप बात है कुर्सी मालिक? दिया है। हटाइए। किया एते गोसायल छै मालिक? की भेल अहाँ सबके? हम पूछे हैं, ये घर आप ही के है ना? हाँ हाँ। जी जी। हाँ मालिक, हमरे सबके छी। बड़ा बहुत अच्छा बनाए हैं तुमने। टिप टाप करके रखना है ये। हाँ मालिक। हाँ मिट्टी वाला घर के रंग पेंट करके चमका दिया है। हाँ मालिक, नीप पोति कऽ आ रंग पेंट कऽ कऽ रखै छियै, सफा सुथरा रखै छियै। भगवान जएह घर देने छै ओकरे ने साफ सुथरा कऽ कऽ रखै। गरीबे छी लेकिन नीक जकाँ जे है साफ सुथरा व्यवस्था में रहै हाँ छियै। हाँ। एगो बात सुन लो कान खोल के। कोन बात? ये झोपड़ी है ना जी, यहाँ से उजार पुजार के कहीं और लगा लीजिए। मालिक, ई की बाजि रहल छी अहाँ? आय, हमरा गरीब आदमी कहै छै ई झोपड़ी उजाड़ि कऽ भागि जाओ, ई बात नहि भऽ सकैए मालिक, ई नहि बात भऽ सकैए। की बात छै? अरे कौन बात नहीं हो सकता है? हाँ? तुमको बोला नहीं एक बार? आ किया झोपड़ी नहि हटा होतै? दीजिए आ यहाँ किया से। नहि होतै? हाँ? मालिक, हम किया भागबै जमीन पर से? ई तऽ हमर पुश्तैनी जमीन है ना। अरे हम हम दादा के अर्जल जमीन, एकरा हम केना छोड़ि देबै? ए, ककरो देखिए। चलिए उ छोड़ दियौ, बुझलियै? तऽ झोपड़ी उधार के लऽ जाइयौ। हम सब ई मकान बनबै छी, देखै छियै? मालकिनी, अहाँ बनबै छियै तऽ बहुत खुशीके बात, लेकिन हम अहाँके किछु तऽ धारने नहि छी। किया हमर जे छै से गरीबके झोपड़ी उजाड़ि कऽ अहाँ सब फेकबै? आओर तऽ जे छै से आशीर्वाद देबै, आओर जे छै से कनि मदद करबै, तऽ आओर उजाड़ि कऽ फेकै छी किया? अहाँ ई मदद करू। अहाँ आर लए जे रहबै एतऽ, जे हम घर बनेबै आ रहबै जे, तऽ अहाँ आरके सब दिन हमरा भोरे भोरे मुँह देखऽ पड़तै, तऽ उएह काज करब? गरीबके मुँह देखब, गरीबके घरसँ गन्ध जेतै हमर घरमे, उएह काज करतै? मलखिनी, ई की अहाँ बाजि रहल छी? आँय, नीके गप। गरीब से एते घृणा कऽ रहल छियै? हमरा गरीब से घिरने छै अहाँ अरे सब। हमसे बात करिए जी। सर। हमसे बात करिए। सर। कुछो करे के है तऽ अहाँ अपना जमीन में न करबै कि अरे हमरे घर अपने से? जमीन में कर रहे हैं। ये जो देख रहे हैं मकान बन रहा है तुम्हारे बगल में, हाँ, देख रहे हैं ना, ये हमारा मकान के शोभा खराब कर रहा है झोपड़ी। हाँ, ऐसा ही है। झोपड़ी देखिए। खराब कर रहा है। सर, एक बात और देखिए, यहाँ जो हम नक्शा निकाले हैं स्विमिंग पूल के लिए, जो ये जो बनवा लिया है ना, ये बहुत दिक्कत दे रहा है। देखिए यहाँ पे हमने नक्शा देखिए। निकाले हैं यहाँ पे, और शो खराब कर रहा है। अब यहाँ पे स्विमिंग पूल हम बनाएंगे तो कैसे बनाएंगे? हमको इसमें देखिए। चाहिए ना। ये कुछो बनाएंगे तो जो आपके जमीन है वही हिसाब से ना बनाइएगा। आए इधर आइए। एतेक कि अहाँ हमरा जमीन में आ जाइएगा। इधर आइए, आपको समझदारी वाला बात कह दिया। के एगो बात बताए, यहाँ से जमीन सब आप खाली करके झोपड़ी सब उजाड़ के आ हम चौर में देते हैं 10 कट्ठा, ये कितना धूर है बताइए तो? ए, 15 दस, धूर। 15 धूर होते, हाँ। हम 15 धूर के बदला हम 10 कट्ठा दे रहे हैं, आप वहाँ पे जाके अपना झोपड़ी डाल लीजिए। नहि। मालिक, ई हमरा से नहीं भऽ सकैए, ई प्रतिष्ठा के बात है। हमर बाप दादा जे संपत्ति अरेज कर देलखुन हन, हुनकर निशानी हम ककरो नहीं दऽ सकै छी। यौ अहाँ देखिए, अगर आप ना इस हृदय मन से हटाइए तो हम अपने खुद हटवा देंगे, खुद हटवा देंगे। केकर माय के लाल है जे हमरा जमीन पर हटा देतियो? के हटा देत हमरा? ए, एहि खातिर हमरा खून बहा तब बहा लेब, देख लेकिन अपना लीजिए। बाप दादा के प्रॉपर्टी नहीं बेच सकै छी। आपको जमीन के जमीन दे रहे हैं, अब पैसा का पैसा दे रहे हैं, समझे? रखिए। मालिक, हम पैसा रखिए। पैसा के भूखल नहीं छी। 50,000 है, आप बैठ के खाइएगा। राखू पैसा, अहाँ अपन पैसा अपने लग में राखू, हम पैसा के भूखल नहीं छी, बुझलहुँ कि नहीं? हम अपन बाप दादा के प्रॉपर्टी कोई हालत में नहीं हम हटा सकै छी। यौ अहाँ के 10 जाउ कट्ठा यहाँ से। जमीन मिलैया कि नहि? 10 कट्ठा जमीन में तऽ अहाँ तऽ कते एला बेचियो लेबै तऽ। सजेशन दिएला मालिक के सजेशन। समझाइयो, हम किया अहाँके 10 कट्ठा लेब? हमरा जएह भगवान 15 धूर देने छथिन, ई हमर खानदानी भेलै, ई हमर जीवनी भेलै। हमरा आरके डिस्टर्ब होइ छै, बात बुझियौ ने कनी। हम देख हम तऽ लीजिए, बात करबै ठीक से। एक बार और आपको सोच पैसा तो लीजिए। मिल रहा है ना, पैसा अगर जमीन के बदला जमीन ही मिल रहा है, 10 कट्ठा पैसे भी दे रहे हैं। क्या ए, दिक्कत है? अहाँ सबके घर द्वार बनाबे ए रिक्शा वाला, अहाँके उचित यऽ। एक बार और सोच लीजिए। पैसा का पैसा मिल रहा है, अब 15 धुर के बदला 10 कट्ठा जमीन मिल रहा है। सोच लीजिए अच्छी तरह से। अरे ऐसा सुनहरा मौका हम नहीं हाथ सोच से लेने गंवाइए। छियै, हम अपन जे है बाप दादा के जमीन नहीं छोड़ सकै छी। नहीं छोड़ोगे? अरे ना। बाप दादा तो मर गए, आप क्या जमीन में सोना रखा हुआ ये ना सुनू है? हे हमरा कथी बुझाइया, एहि तरीका से ये तो से नहीं जते। चलू कुछ आगे सोचै छी। हाँ, बुलडोजर चढ़ा देबै, बुलडोजर। हे करबे ये करब। पाय वाला छै के मतलब कथी? गरीब देख के लीजिए। उतार देबै प्रॉपर्टी यहाँ। है? उतार देबै। झगड़ा मोल ले रहे हैं आप, दुश्मनी मोल ले रहे हैं। मालिक तो कथी? हम अहाँके आपको दस समझ- साल ई हटा हम सब प्रॉपर्टी। झगड़ा दिखा देंगे मोल लै आपको छी। हम। चलिए जी, अहाँ सब ये गरीब भाषा मुंह में लगाइए। गरीब जा रहा है दुश्मनी, आप मोल ले लीजिए। हाँ हाँ, जाओ ना। चलू ना, चलू। जा रहा जाओ है। ना अहाँ। चलिए सर, चलिए। ढाई दोसरा आदमी के देखेबै। यौ एना जे जोरसँ बजलियै, आखिर ओ तऽ अमीर आदमी छै ने, बड़का आदमी छथिन। अगर किछु करि देलकै तऽ अपना तऽ कोइ उपाय नहि यऽ। तऽ हम की करियै? आँय, दऽ दियै अपन प्रॉपर्टी? हे ई भगवान, क्या पुष्ट हमरा जमीन पर जे हमर बाप दादा के कटल हँ, ते निशानी के हम जे मर्दबा के दऽ दियै? हे भगवान, कोन परीक्षा लऽ रहल छै भगवान? आब तऽ झोपड़ियो जे छै से उजाड़े पर तैयार भऽ गेलै। हमरा जमीन से ओकरा की आया रहे से नहीं जाए आई। आब कोन उपाय हेतै? आब कोई सहारा नहीं कुछ छै। नहीं हेतै। केना आब गुजर कटबै? जेहो भूखल कुछ नहीं हेतै, चुपचाप एहि झोपड़ी रहू। में रहै छलियै, अभी झोपड़ी उजाड़ि कऽ फेंकते, आब केना रहबै यौ? पाइ हमरा देखबै छै लड़का। रस्सी जल गया लेकिन ऐठल नहीं गया, उसको ऐठल नहीं गया। अब अपने कुछ सोचना पड़ेगा। इंजीनियर जी सर, कहिए ना सर। आपको हम यही कह रहे हैं, ये रिक्शा वाला जो है ना, हाँ हाँ, रिक्शा वाला के रिक्शा गैप करना है। रिक्शा क्या करना है आपको? और रिक्शा गैप करके, हाँ। राजेंद्र पुल नहीं है? हाँ, हाँ, हाँ। सिमरिया घाट वाला? हाँ हाँ। उस पुल पर से आपको रिक्शा नीचा फेंक देना है। क्या सर, इंजीनियर हो के हम रिक्शा चलाएंगे? अरे आपको हम पैसा दे रहे हैं जी, पैसा दे रहे हैं। लो, 50,000 रुपया है आपको। 50 हाँ, हजार रखिए। रुपया? अरे इसके लिए तो हम आदमी को मर्डर भी कर सकते हैं। मर्डर नहीं करिए, नहीं तो केस में फंस जाइएगा आप। हाँ, आ जेल में सबटा रहब। इंजीनियर छूट जाएगा आप। ठीक है, ठीक है, हो जाएगा, काम हो जाएगा सर, काम हो जाएगा। जल्दी से हाँ, हो जाएगा, हो जाएगा। जल्दी जाइए आप। ठीक है, ठीक है। आउ यौ। जाइए। चलिए, अब तो ना रहेगा बांस और ना बजेगी बांसुरी। कानै किया छी अहाँ? चिंता नहीं करू। अरे अहाँके हम रिक्शा चला कऽ जे है पालन करब, बुझलहुँ कि नहि? कोनो तरहके दिक्कत नहि हुए देब। अरे सरवा, रिक्शा रहेगा तो ना पालन करेगा, हैं? रिक्शा रहेगा ही नहीं तो कहाँ से करेगा अलुआ? देखते हैं। एकटा रिक्शा वाला जे है की की नहि कऽ सकैया। बेटी के बियाह करै छी, हर इमरजेंसी सबका काज रिक्शा से होइया। ए आज दुख है तऽ काल्हि सुखो होतै, एहिमे चिंता के कोन बात? जल्दी आइए ना इंजीनियर। कितना स्लो। जाइए, जाइए। आप देखियो, नहीं रिक्शा रहते आ नहीं ओहि डीह पर रहते उहो सब। हाँ, आ ये ना सुनू ना, घर घरारी बेच के चलि जेतै यै। अरे जब नहीं रिक्शे रहते तब कतऽ से खेतै? वे तऽ आ खाय पर जखन ते आफत हेतै तखन ते ई घर बेच के अपने आर के हाथे चलि जेतै। चलू चलू। चिंता नहीं करू अहाँ, विश्वकर्मा बाबा के कृपा होतै तऽ आइ जरूर 2 रुपया कमा कऽ एबै, बुझलहुँ? आ ताहिसँ नीक जकाँ परिवार चलायब। जा रिक्शा कहाँ गेलै ये रिक्शा की भेलै ये रिक्शा एतै टटी कात में लगेने रहिए कहाँ छै कतौ यौ ये रिक्शा कतऽ गेलै ये ये वएह हमर रोजी रोटी छै आ वएह से कमा के परिवार के पशुपालन करै छै करबै यौ ये हमर रिक्शा की भेलै बाप नहि यौ रिक्शा आबै कतऽ गेल? हे भगवान ई की गरीब के साथे भऽ रहल छै आब कोन उपाय करबै यौ वएह हमर हाथ प्यार है आय हम चलि गेलै तऽ हम केना कमा कऽ खेबै यौ बा केना कमा आब कोन उपाय करबै केना जीबै देखियो ये देखियो रिक्शा के गायब कर देलिए अपना सब आ देखियो केना अंगुरिया काटि रहल आब तऽ एनाहिते अंगुरिया काटते आब एनाहिते काटते अब कोना हमर दिन कटते जेहो एगो रोजी रोटी के लेल सहारा रहे रिक्शा सेहो जे छै से छिना गेलै आब ने हमरा भरोसा छै जे हमर दिन और समय कटते ये देखू ने अरे क्या हुआ जी काहे कान रहे हैं आप मालिक के तऽ परीक्षा लगेने रहिए नहीं जान उ रिक्शा कतऽ चलि गेलै कि कोई लऽ कऽ भागि गेलै ये कोनो थाहे पता नहीं लग रहा है आ देखलिए हन मालिक रिक्शा तुम्हारा गायब हो गया हाँ सरकार हाँ। वह हमर रोजी रोटी छै वह से अपन परिवार के नून रोटी जोगाड़ कऽ के लबै छलहुँ हे भगवान अब से देखियौ रिक्शा कतऽ पर गरीबे के साथ कैले ना होइ छै यौ सएह देखियौ हाँ मलकिनी सब गरीबे के दुख है कोन जन्म के ही हमरा परीक्षा छियै से ये तो बहुत अनर्थ हुआ लेकिन ये बात है जो आपको रिक्शा गायब हो गया अनर्थ नहीं हुआ ये तो अफसोस करने वाली गरीब बात के है। रिक्शा गायब कर देलकै अब हम सब नून रोटी कतऽ से खेबै आय कहू आय अरे हम तो कह रहे हैं ये 50,000 रुपया लीजिए आप आराम से दाल भात मुर्गो भी कर करा सकते हैं नहीं मालिक लीजिए अहाँके हम 50,000 रुपैआ एखन लऽ सकै छी लेकिन हम सब सधेबे कतऽ से गरीब अरे सधाने वाले क्या बात कर रहे हैं लीजिए ना लीजिए ये मजबूरी में एक दूसरे का सहारा नहीं करे तो क्या हो गया हाँ लीजिए लीजिए लेकिन एगो बात है इसमें लेकिन लगा है लेकिन हाँ हाँ ई की भेल अरे लेकिन यही लगा है कथी लेकिन जो आपको हम बोले थे झोपड़ी हटवाने के लिए तो झोपड़ी आपको हटवाना पड़ेगा एक बात कान खोल के सुन लिया मालिक अरे रिक्शा ना हमर चोरी भ गेलै हँ लेकिन हमरा पास अखन तक हुनर छै तैसे कमा के अपन परिवार के पालि सकै छियै बुझलहुँ कि नहि बुझलहुँ लेकिन बार बार जे ई झोपड़ी हटाबै के कोशिश नहि करब ई हरगिज नहि हटा सकै छी सही ई कह अपन रहलियै पुस्ता मालिक जमीन जेकरा लेल जे राति भेलै हन तऽ एक दिन भगवान के दया से जरूर जे छै से दिन हेतै चल बात करै छै। अब की करी हैं हम अपना भर तो बहुत कोशिश के लिए से हट जतिया तो से रिक्शो गैप करवा दिए हैं पैसा के जे लालच दिली एको बेर लेकिन बात ही मानबे नहीं करे कर हैं तऽ आब कोन उपाय करल जाय अब एकेटा उपाय ही कर कथी हम तो कहै छै पेट्रोल छिटै के ओकरा घर पर आगि लगा दिए ना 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 एने सुनू अखनी आगि लगबै कोनो जरूरत नहीं एक दुई दिन ओकरा भुखले रह दियौ तब ओ अपने लात गिर गिराबै लए बुझलियै सही बात। अखनी जब- ओकरा ओहिने रह दियौ ओकर हालत पर छोड़ि दियौ जब भूखे पेट मरते ना हाँ तब अपने एते गिर गिराई लाए हम्म चलो पकड़ा गेलै पूरा घर के कपड़ा सबके ई चूहा कतरि के रखि देलकै जाइ छै आब ओकरा मारिए देला जा जा छोड़बै ने हाय हाय। बताय भ गेल हन जीव जंतु के अहाँ किया मारि रहल छी केना ने मारबै यौ पूरा घर के कपड़ा सबके देखियौ तहस नहस कऽ देलकै कुछो नहि रहऽ दै छै अरे देखो जीव जंतु के कखनो नहि मारबाक चाही जेनाहिते अपना सबके भगवान प्राण देलखुन हन तहिना जीव जंतु में छै आ एकरा अपना सबके मारबै ई ठीक बात नहि यौ एते कहानी हम नहि बुझै छी सबटा हमर सामान बर्बाद हो गेल, कपड़ा लत्ता सब कचोड़ि देलक। अहाँ नहि फेक, हमही मारि। आ, रे बात किया नहि बुझि रहल छी? आँय, जीव जन्तु कखनो नहि मरबाक चाही। ला ला, ओ सुग्गा वाला अथी पिजरा ला, ओएहमे उठा कऽ फेकबै छै गाछी वृक्षीमे। बाक, एनाही अहाँ अथी करैत रहै छी। लाउ ना। बाते नहि समझैत रहत। जीव जन्तु के मारे चलला हनका। हलिया। ला। आ सुनू ने। हाँ। चलि जाब ओहि पुबरिया गाछी जे छै, ओन्ने के फेंक देबै खत्ता मे के, जे नहि एतै घुरि कऽ। जाइ छै कतौ गाछी में छोड़ि देबै, अपन आजाद करतै। जाउ। आ कि मारे से समझ नहि आबै छै, हमर घरवला तऽ साफे नहि बुझै छै। जीव जन्तु के मारे के नहीं है। ए, एकरा गाछी में कतौ फेंक देबै तऽ कतौ रहि जेतै। आँय? सुनो, क्या है इसमें? मालिक, मूसा है, मूसा। मूसा? हाँ। तो इसको कहाँ ले जा रहे हो? गाछी वृक्षी में फेंक देबै। अरे, तो इसको गाछी वृक्ष में जो फेंकोगे, हाँ, तो इसको तो चिल कौवा खा ना जाएगा। तब हम की करिए? आय? इसको बेचोगे? बेचोगे? हाँ। मूसो बिकाए से? अब हमको जरूरी है। जरूरी है? हमारा साहेब जो है, हाँ, हमारा साहेब जो है ना, हाँ। वो 8 लाख का कुत्ता पाले हुआ है, 1 लाख का बिल्ली कल लेकर के आया है। बाप रे बाप! तो पैसा 8 लाख के कुत्ता और 1 लाख के बिल्ली। पैसा वाला कुछ भी कर सकता है। से तऽ सहिए कहै छियै, लेकिन हमरा ई मूसा के कतेक पाइ देबै? 50,000 देंगे। 50,000 रुपया? बाप रे, ई तऽ चमत्कारे भऽ रहल है। ये चूहा को। मालिक, हलिया, देखियौ देखियौ कतेक सुंदर है। केहन भोला भाला सुंदर है। हाँ, हेलो। बेचो। हाँ, लू ना, लू, हमरा 50,000 रुपया दऽ दू। लीजिए सर। 50,000 रुपया है? हाँ, पूरा है। 50,000 रुपया! हे भगवान, ई की चमत्कार हमरा संगे कऽ रहल छी कि जे चूहा के हम फेंकऽ ला जाइ छलियै, तेकरा 50,000 रुपया दिया देलहुँ। हाँ, ई तऽ चमत्कारे है। किस्मत तऽ बुझियौ हमर चमकि गेल। ए रिक्शा वाला, क्या सोचे हो, झोपड़ी हटवाना है कि नहीं? झोपड़ी आब हम हटेबै? आय रे, ओ तब हम महल बनेबै, महल। महल? ओ अहाँ से बढ़िया। हे माय, हे, सपना देखनाइ बंद करू। दिने में सपना देखै छियै। रे, अहाँके एगो बात के पता हेबाक चाही। कथी? कहावत एकटा सुनने होबै कि जाखो राखो साइया, मार सके ना कोई। जे जकरा भगवान देखनहार रहै छै ना, तऽ कतनो कोशिश कऽ लेबै तऽ ओकरा कुछो बाल बांका नहि भऽ सकै। अहाँके कहै के मतलब कथी? हमरा कहे के मतलब ई छै, कोई दुश्मन जे है, हमर रिक्शा एतऽ से उठवा देलक ताकि उ गरीब भऽ जाए आ दर दर के ठोकर खाए, ओकरा अन्न पानि नहि भेटे। लेकिन भगवान के चमत्कार देखियौ, 50,000 रुपया देखियौ कहाँ से ने कहाँ से एलै। आ हम एहि पैसा से जे है दिन दुगुना और रात चौगुना करबै आ रिक्शा नहि, टेम्पू निकलबेबै, टेम्पू, आ ओहिसँ कमा कऽ जे है उन्नति करबै। ये एकरा लए 50,000 कतऽ से चलि एलै? पता नहीं चल रहल है कनी कतऽ से चलि एलै एकरा। एहनो कहीं चमत्कार होइ छै? देखियौ ये। बुझलो कि नहीं बुझलो? तो एक बात के जे ध्यान में राखू कि सबके दिन एक जैसा नहीं रहे है, दिन बदलत रहे है, कि गरीब के कखनो मजाक नहीं उड़ावे के चाहिए, नहीं तो अहाँ के जिंदगी एगो मजाक बन कर रह जाए। जाउ जाउ, मजाक बने कहाँ पे। देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय रे, तूफानो जे है वएह गाछ के गिरा दै छै जे गाछ कमजोर रहे है, आ इंसान ओकरे सताबै है जे आदमी पहले से गरीब रहे है। लेकिन हम अहाँ सबके कहै छी कि कतनो मुसीबत अपने के पास एतै तऽ ओकरा डटि कऽ सामना करू, तभी अहाँके कामयाबी हासिल हैत। आ एहन एहन इंसान रे, एहन एहन इंसान तऽ अखनो समाजमे बहुत छै जे गरीब पर शोषण और दमन कऽ रहलै हन। ओकरा से डटि कऽ मुकाबला करू, तखने आगे बढ़ब, आ डरबै तऽ कखनो अहाँके कामयाबी हासिल नहि हैत। बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे जेना हम डटि कऽ सामना केलहुँ हन आ हमर कामयाबी हासिल भेलै हन, तहिना अपने सब करू।